नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आइ जे छै से मन भेल खेत साइड आबैके, तऽ एखन हम चौरी नहि महलपुरमे छी और महलपुरके फसल देखियौ खेतके कते लाजवाब यऽ और बड़े प्यारा प्यारा देखैत हेबै अहाँके गेहूँके जे छै से दृश्य। ई तीसी छी, देखै छियै कते सुन्दर फूल यऽ। और रैची भऽ गेल अहाँके, ई छियै रैची, आ रैची मीन्स सरसों। काला सरसों मरुआ जे बनै छै, काला सरसों। ई काला काला सरसों छी ई। और बड़े सुन्दर फसल यऽ एखन गाँवमे देखबै। ई छियै, ई पीला सरसों छी, ई काला सरसों छी और ई रैची छी और ई तऽ बुझते हेबै गेहूँ छियै। तऽ बड़े सुन्दर फसल यऽ। पूरा बाधके सीन देखियौ कते सुन्दर लागत अहाँके देखैमे। ई महलपुरके सीन छी और किसान सब पूरा मेहनत कऽ रहल छथि। हमरा लगैए फसल यदि सब किछु ठीक रहलै मौसमके हिसाबसँ तऽ बहुत बेहतरीन फसल हैत गाँव घरमे। यहाँ के सागवान के पेड़ छी और एतऽ जे छै से हम चिकनी माटि लै छलहुँ एक टाइम में दीपावली सबमे घर के लेल। और यहाँ के धनिया छी, देखियौ कते सुन्दर लागि रहल यऽ, जबरदस्त। एहिठमा तालाब जेना रहै छलै पानि। आ देखियौ भेटक फूल कते नेचुरल और कते प्यारा लागि रहल यऽ। ई चीज तऽ अचानक जे छै से ओहो हो हो जबरदस्त। देखैत हेबै मनीसार के पानि पहिले एतऽ तक रहै छलै, एतऽ दमकल लगै छलै, एतऽ से पूरा पटाइ होइ छलै। इस बसबिट्टी छलै और एतऽ जे छै से बड़े रेत रहै छलै, बहुत पानि रहै छलै एतऽ। आ माछ जे छै बड़का बड़का एहिमे जे छै से अहाँके भेटत। आब तऽ बहुत छोट भऽ गेल यऽ, लेकिन पहिले विकराल रूप छलै मनीसार। ई तारक गाछ ओहिना यऽ जहिना छलै पहिले।